जय मिथिला जय जानकी। आइ हम अहाँ सबके आगू मिथिलाके परम्पराके वर्णन करऽ जा रहल छी। आशा करै छी अहाँ सबके नीक लागत आओर अगर नीक लागत तऽ शेयर जरूर करब। अपना सब जनै छियै कि मिथिलाञ्चलमे जे कोनो विवाह होइ छै तऽ चतुर्थीके दिन लड़का पक्षसँ भार आबै छै, शगुनके भार, जाहिमे विशेष कऽ माछ आओर दहीके भार आबै छै लड़कीवला ओतऽ। आओर ओही माछ दहीसँ रातिके भोज बनै छै आओर भोज होइ छै लड़कीवला ओतऽ। तऽ सेम चीज जे छै माता सीताके विवाहमे सेहो भेल रहनि। तऽ जखन माता सीताके चतुर्थी भेलनि तऽ जनक जी जे छथिन दशरथ जीके ओतऽ गेलखिन आओर कहलखिन कि हमर बेटीके आइ चतुर्थी अछि आओर रिवाज छै हमरा सबके ओहिठाम जे अजुका माछ दहीके जे भार होइ छै से लड़कावला ओतऽसँ आबै छै। बेचारा दशरथ जी सोचमे पड़ि गेलखिन कि अरौ बा, आइ तक तऽ हम सुनने नहि रही जे माछोके भार होइ छै, ओहोमे शगुनके भारमे माछके भार हो जाइ छै। बेचारा बहुत काल तक सोचलथि, हुनका किछु नहि समझमे अयलनि। कहलखिन रुकू समधि, अहाँ कनि काल आराम करू, से हम घरमे बात केने आबै छी। ओ गेलखिन आ ई बात अपन तीनू रानीके कहलखिन। तीनू रानी सेहो सोचमे पड़ि गेलखिन जे आखिर ई केहन भार होइ छै, आइ तक तऽ हम सुनने नहि छलियै भारके नाम, माछ दहीके भार। फेर मुनि वशिष्ठ जीके बजायल गेल। आओर भी गुनी मुनि सब रहथिन महल मतलब राज्यमे, सबके महलमे बजायल गेलनि। गुप्त मन्त्रणा भेलै जे आखिर ई केहन भार होइ छै सेमे माछके भार जाइ छै शगुनमे। बेचारा सब एकदम टेंशनमे आबि गेलखिन। बड़ी काल सोचलाके बाद पोथी पतरा देखलाके बाद मुनि वशिष्ठ कहलखिन जे देखू अगर बात कहूँ आओरके होइतै, केओ आओर राज्यमे एहन बात कहल जाय तऽ हम कनि मतलब सोचबो करितहुँ, लेकिन मिथिलासँ एहन बात मतलब डिमाण्ड एलए तऽ जरूर एहिमे सच्चाइ हेतै आओर सचमे ई शगुन हेतै तैँ कहल गेलए। आओर बाँकी तऽ एहि विधिके बारेमे हमरो नहि पता यए। बेचारा दशरथ जीके चिन्ता भेलनि कि विवाह दानवला बात छै, माछ ताछके भार केना पठाउ। तकर बाद ओही समयसँ एकटा ऋषि रहथिन जे कहलखिन कि अहाँ चिन्ता नहि करू, माछ जे होइ छै से शुभ होइ छै, तैँ मिथिलामे माछके बहुत महत्व देल गेलैए। कोनो भी शुभ कार्य होइ छै ओहिमे माछके जरूर पूछल जाइ छै, जेना ककरो विवाह दान भेलै तऽ माछ बनबे करतै, किछु होइ छै तऽ माछ जे छै सबके प्रिय छै। तऽ कहलखिन जे एहन बात छै तऽ ठीक छै, पठा देल जेतै। सबगोटा खुशी खुशी कहलखिन जे ई बातपर मानि गेलखिन कि चलू आब भार जेतै। माता सीताके बहुत बहुत रास माछके भार गेलनि, माछ आ दहीके। ओतऽके लोकसब देखिकऽ खुश भऽ गेलै मिथिलाञ्चलके कि आहा की भार एलैए, कते रास भार एलैए। तऽ रातिके जे भोज होइ छै बहुत धूमधामसँ कयल गेलै। पूरा मिथिलाञ्चलके लोकसब गेलखिन भोजमे। आहा, माता सीताके चतुर्थीके भोज छियै। सबगोटा खुशी खुशी गेलखिन। दशरथ जी एलखिन जनक जीके पास आ कहलखिन कि समधि हमरा नहि बुझल छलए कि माछ दहीके भार हमरा जे होइ छै शगुनके से हमरा किछु नहि पता रहए, से अहाँ बता सकै छी एकर बारेमे किछु? तऽ कहलखिन एहन बात नहि छै जे पहिले मिथिलाञ्चलोमे एतेक मतलब सोचल गेलै कि माछ दहीके भार, हमहूँसब सोचै छलिए कि केना माछके भार आबै छै, लेकिन मछली जे होइ छै से शुभ होइ छै। ताहि दुआरे हमर मिथिलामे चतुर्थी जे भेलै से मतलब विवाह पहिला जे सिन्दूरदान होइ छै ओहिसँ विवाह नहि मानल जाइ छै मिथिलामे। दोसर जे विवाह होइ छै जे चतुर्थीके दिन होइ छै ओकरा असली विवाह मानल गेलैए। ओहि दिनसँ दाम्पत्य जीवनके असली मायनामे शुरुआत कयल जाइ छै मिथिलाञ्चलमे। आओर शुरुआतमे शुभ खा कऽ यानि कि मछली खा कऽ मछलीके शुभ मानल गेलैए तऽ ओहिके भोजसँ शुभ मानल जाइ छै ओ भोजके। तैँ लड़कावलाके ओतऽसँ माछके भार आबै छै, माछ दहीके। दशरथ जी कहलखिन एहन बात छै? तऽ हँ, एहने बात छै। तऽ अपनो सब जानै छियै कि एखनो अपना सबके इम्हर कोनो विवाह दान होइए तऽ एखनो भार आबैए माछ दहीके आओर सब बहुत इन्जॉय करै छथिन। ओना हम वेज छी, बट नीक लागै छै जखन अपन मिथिलाञ्चलके परम्परा सबके वर्णन करऽके बात आबै छै। तऽ हँ, माछ दहीके भार हमरो ओतऽ आयल यऽ दीदी सबके, हमहूँ बहुत इन्जॉय केने छी, बट खेने नहि छी, अलग बात यऽ। आशा करै छी ई जानकारी हम अहाँ सबके साथ शेयर केलहुँ, अहाँ सबके नीक लागल हैत, आओर नीक लागल तऽ शेयर जरूर करब। धन्यवाद। जय मिथिला, जय जानकी।